हाँ तो तू सब केला रोकबा हमरा घरवाली के? जाय दो ना जे जाइते है। रे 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 सार माझिल फाजिल, हम सोचै छियौ तोरा ले आ तू उल्टे कहै छी कतौ जाइ तऽ कैला रोकै टोकै छ रे? दिमाग नहि हो रे, बुद्धि घास चढ़ गेल रे। देखा भैया, ओना नहीं बजा, हम ठीक नहीं बुझबो से बात कह दी छो गाड़ी। रे सार मुगियावा, ठीक नहि बुझबै उल्टे रे, दिमाग नहि हो रे। नहि जानी जाइत भऽ कऽ कतौ असगर दुसगर जेतै, केकरा जरे जाइ हे नहि जाइ हे, काल्हिके दिनमे कोनो हिना भिना भऽ जेतौ तब सार दिमागमे एतौ बात। हौ, तू सब जे एना बजी छह, कथी हमर घरवाली खराब है? आय वो हमरा से प्रेम करी, बुझला कि नहीं? वो कहियो नहीं गलत कदम उठा सकी है। हे तऽ एते विश्वास, कहियो नहि गलत कदम उठौता? ओ सार कोन मोहनी लगा देने हो, किया नहि गेलियो। छोड़ि दियौ, राखू फोन। ठीक है ठीक है, ले तोरा एहने करऽके मन हो नहि तऽ कर, नहि कोनो बात। साले काल्हिके दिनमे जे कोनो बात जे सुनलियौ तब तोरा हम की दशा करबो से बात तू जानी। हाँ तऽ जानते उ नहि, अपन छोड़ि दियौ ना, विश्वास है ओकरा। कथी विश्वास बजै छी? करतै। कथी? हाँ हौ, हम बुझबे, बुझला कि नहीं? ला राखा फोन। झूठे फूसे के टेंशन देते रहिए जब भी तभी तो। ए, रखे छै सुन रे चिकन मुआ रे रे, देखियौ सार फोन काटि देलकै। हे लिअ राखू मोबाइल, कतौ जाउ कुछो करो छोड़ि दियौ, मतलब ओकरासँ मतलब नहि राखू। हाँ ये ठीके बात कहै छियै। आब कतहु जाइत रहतै ने तऽ हम टोकबो नहि करबै, काल्हिके दिनमे कहैके मुँह नहि ने रहतै चिकन मुँहाके। हाँ कहि देली ने, अपना सबके काम छलै कहऽके आ कहि देलकै। जब ओ अपनेसँ तू सब नहि रोकह टोकह तऽ कैला रोकबै टोकबै? आ कनिको जे हमरा कोइ भनकियो, कोइ टोलके लोक कहि देलकै कि एहन के दिन राति आ एहन के बात, हम कोनो ढंग के उल्टा सीधा बात तऽ घरेमे बढ़िया जिका ओछौबै भाबो आ भैंसुर, हम कुछ नहि बुझऽ वाला लोक छियै। छोड़ि दियौ ने। सेहो बात कैलो बुझि छै राखू। ओकरा जे मन होतै से करतै, करऽ दियौ ने। कैला घरमे कैला करतै? कि करतै अपना बाप के दरवाजा पर, अपना भाई के दरवाजा पर जाकर कि हमरा घरमे रहत आ जे मन होतै से करतै? ओ नहि छजतै एहि लए। भले ओ सार कहि देलकै हमरा घरवालीके नहि रोकह टोकह, लेकिन आँखिके सोझामे आ कानके सुनल हम बर्दाश्त नहि करऽवला लोक छी, सेहो बात अहाँ बुझि राखू। छोड़ू ओते बात, चलू, भूख लागल होत, खाइ चलू। सार देहमे आगि लगा देलक हैं। एना के जाइत कलामे एते हमरा कहि के गेल, हम कहलियै सहीमे कमसँ कम बाहरो जाइ है तऽ आब कनि बुद्धि विवेक होतै। सार ओतौ गेला पर ओकरा बुद्धि विवेक नहि भेलै, साफे चिकन मुँह हाके माझिल फाजिल के। हाय ठीक है, काल्हि भेटै छी फेर। केना केना भाइ? गणेश भैया। हाँ भाइ चलू हो। ए कैला तोरा लवड़ा लवड़ी मौगी जिका लवड़ा जिका करै छौ तो आँय? आरो के छलै उ मौगी? हे हम क्या ने गेली मर देख के हे मौगी आ नहि वएह हम सर्च करऽ पर रहै छी आइ। आरो देखलियो बतियाइते अबैत आइ जे गाँवमे बुझलियै आबऽ वाला भऽ गेलै तऽ दुनू अलग अलग भऽ गेलै ग, आ तैयो कहै छियै के ही उ मौगी? हम कहाँ बतियाइ छलियै, तोरा भरम लागि जाइ हौ, हम फोन पर बात करै छलियै। तो फोन के तऽ थाहे पता नहि हो, कोन फोन से बात करै छलियै? ब्लूटूथ ही लागल ताहि दुआरे फोन तोरा केना मोबाइल अथी कान में देखियो तऽ। तो केनहर हो ब्लूटूथ लागल रह? ए तभी जे आना कऽ के निकाल ले हा कऽ के तऽ तोरा हाय सुने लगत तऽ जेबी में धऽ लेलियै। ए ब्लूटूथ निकाल लगे तऽ कान दुखा गेलो ग, ताहि दुआरे हाई केलही ग? हौ कए बेर कहियो हाय नहि केलियै, आ केलियै तऽ तोरा सुने लगा हाय। ए जब कान दुखाय हो तऽ ब्लूटूथ केला लगबै छै? आ नहि बेसी दुखाय हो तऽ जाके सिरहा बैढ़ा संग नहि है? हाँ। ओहिमे जाके इलाज करवा नहि ले। ए, रह दह तो हम बहिरा संगमे जाके इलाज करबो, ओनाहिते आब बेसी काल धऽ लै छी ने। हाँ। कनि नमहर अथी मुँह एना ताहि दुआरे दुखा जाइत रहै है। रे तू हमरा सिखबै छै ढकना? भले हम नहि चिन्हियौ ओ मौगी के छलै, लेकिन तू एहि मौगी जरे बतियाइत एलही ग से हम देखलियौ ग। तू कतबो झूठ बाज, ओ हम बात हम नहि छु पतियाए वाला। हँ हौ, तो पतिया नहि पतिया ल, हम बतियाइते छली भेलै ने। से तऽ बजबे केला, आ इएह बात तू हमरा शुरुएमे कहि दैता तऽ एते बात माथा एलम सा सूर्यमे कहि दीता, कहि दीता तोरा हम कहि दिअ कैला? आँय नहि बतियाइ छलियै, नहि बतियाइ छलियै कहै छौ तऽ तू विश्वासे नहि करै छौ। ओनाहिते हाय हेलो मतलब फोन भेलै पर ने। करै हाइए छलियै। हेलो करै छलै ने? नहि, फोन पर करै छलियै, मौगीसँ नहि करै छलियै, बुझलऽ? फोन पर कोन मौगी से करै छलियै? फोन पर मौगीसँ नहि, हम अपना दोस्तसँ बात करै छलियै। अच्छा हो, तू केकरो से बात कर, हमरा कोन मतलब? हँ हँ, कैला मतलब राखबो नहि करऽ। आ नहि तोरा इच्छो बात करके तऽ हमरा कोन हम बात करै छी तऽ हमरा ओ नहि भा, हमरा कैला हौ, हमरा बियाह नहि भेल है से हम दोसर छौरी मौगीसँ बतियाब हौ? अरे भाई, भाइये भाई छै ने। हाँ। देखो न बतियो न, हमरा ओहिसँ नहि टेंशन। ए भाइ, तोरा जकाँ लबड़ा नहि छियै हम, बुझलह कि नहि? भेलै भेलै, जेबै। हँ, जा जा। आरो साल आइ जुलुम भऽ जेतै, भागसँ चिन्हलकै ने। हे भगवान, फेन तोरा सवा पहर दिन उठिते 1.25 किलो लड्डू चढ़ेबह। जाइ छी घरे। कते भूखायल छै पठरू सब। रुक ने, एहिमे धऽ दै छियै, ओहिने खा लेतै सब हरियर घास। ले एहिमे ले, या ने ना ले ने, एहिमे एहिमे खोले। छोड़ा तऽ पहिले कटला लै छौ, हमर दिमाग नाम के चीज नहि छौ। आइ ये कनका लऽ लेल तऽ कथी भऽ गेल? घटि गेल से बज छो ने आइ? हाँ तऽ घटि नहि जाय आइ, काटे नाम हाथ में बदर खसल रहै छ, टंडेली मारैत रहै छ। तऽ हमरा अभी कनका लिए दियौ ने, हम आनि कऽ अहाँके दऽ देब नहि? है जाओ ना, ओहन सजिया हम नहि करै छी आइ। और चीज ला सजिया हेबे ने करी आ घास पात ला सजिया बनू? कथी भऽ गेल? देह में घुनाटी धऽ लेने छ। आइ हम तऽ कहै छी ने, हम आनि कऽ अहाँके दऽ देब। देखला तऽ मुँह चियार छी बोलो से। ए, हमहूँ चियार ने छी गाय, हमहूँ चियार ने छी। काल्हि कोन भदरवा से गेल छली भेटै ला जे तोरा के घास भूसा नहि भेल बकरी पटुर करल टंडेली मारी से छुटिए ने होइया, हमरा लाबैया सिलिया सिलिया के तऽ घास लिया। हे, मुँह सम्हार के बज, बुझली? बस यरवा यरवा नहि कह दै छी हम। नहीं नहीं, कैले काट लगे हा आय? निमन बात के जो काट लगे हा। नहीं गेल छली यरवा जोरे भेटा? नहीं गेल छली यरवा से भेटा आय? ए, एहिके मतलब हम यरवा से भेटे गेल छलियै आइ? हाँ तो कथी करे गेल छली आय? कथी कथी करे गेल छली जे काम धंधा नहीं पुराय हो? हम बुझि गेलियै, तोरा हम गार्जियन नहि बनेलियै ने तब तोरा कत्ता होश लगल हो, बुझली नहि? हे? हम गार्जियन बना ली कहूँ। हमरा नहीं तोरा तोहर गार्जियन बनी को साई वएह कहबे केलको या जे हमर बहू कतौ जाइ छै छिछियाय ल, कतौ जाइ है मर्दवा सब जोरा घुमै ल, नहीं रोकिया टोकिया तो नहीं रोको टोको तो कैला आबै छै सझिया बन? नहीं। कैला आबै छै? ओकर बहु बुझाइ मर्दवा सुन्दर हटो कर घुमले फिरे है, आई अंदर बालकोनी में नुकाल घर में नहीं आए। ए, बेसी हमरा से मुंह नहीं लगा, बुझले कि नहीं? हमर घास भूसा नहीं छुचो, अपन काम कर, जे मन है उसे कर, बुझले कि नहीं? हाँ तो के जाओ छोला, हमहू लेबन त हमरो में नहीं भरे, बुझले? बुझाइ एकरे घास भूसा खा के हमर बकरी पठरू जवान भ गेलै तने मुँह चियार ले। हाँ हाँ, जुआन सुखा तो देले बकरी पठरू के अपना टूर मारे के चक्कर में। कुछो पर ध्यान नहीं रहे हो, अपन मुंह पर ध्यान रहे हो, यरबा सब पर ध्यान रहे। नहीं, बुझाइ तोरा ध्यान रहे हमर बकरी पठरू पर। हे, कैला हम ध्यान रखबो गाय? कैला हम ध्यान रखबो आय? त कला मुँह चियार से झूठे गाय। जब साई सब सबसे भेटल तू आ ध्यान रखै छी हम कहाँ दूर ओहो ओगार दऽ दै छलियै। गै। ओहो ओगार नहि दे। भगवान को हमरा हाथ गोर नहीं देने से घास नहीं से हाथ नहीं घास देना। बकरी पठरू के खिया हाथ नहीं देना, भगले तऽ से कि नहीं? तोरे डर से हम भाग जे, पूरा अगर फोन लगा लेते ने कहीं भाग जाला, भाग जेबे अपना के हम करा। हाँ तऽ हमरा लग कैलो फुतुर लजी ओते करै छै आँय? काम काज में मोने न लगै है आ जाइ छै खाली घूमै लए, टूर करै लए। केना बकरी पशु सब सुखा गेलै जहिया से और भुला गेलै ओ चिकन मुँह, हाँ तहिया से ही एकरा और कोनो चीज पर ध्यान नहीं है टूर मारे वाली के। लेम दे चुखा या ना या ना कैलो ओना करै जाइ छै एकर तैया। बियाह शादी में हम साफ पेरा गेली। आँय, जते सट्टा नहि लै छी तते नाश भऽ जाय, सएह सबके छोड़ि दै छी साइड पर। ओ, अपना ओ। मन मर्जी कर आँय। के अपना मन मर्जी करे है? रे, ओ ऑपरेटर और के छोड़ि दै छियै साइड पर, अपना मन मर्जी से सामान तमान छोड़ि दे। हजारी उड़ि गेल गऽ। ए तऽ तोरा हजारी उड़ि गेल ताहिके टेंशन छ? हँ। आ हमरा आदमी उड़ि रहल है ताहिके टेंशन है। आदमी उड़ि रहल है रे? की बाजै छ तू? हौ, हम की बाजब, हम ठीके बजै छियै। भुला गेलै आ ओकर परिवार उड़ि रहल है तऽ नहि भेलै आदमी उड़नाइ? ओकर परिवार उड़ि रहल है रे? हम बात नहि बुझलियौ, साफ साफ बाज न। बात तू बुझबह केना कऽ? हँ। तोरा तऽ अपना काम धंधा से छुट्टी नहि रहै छ तऽ केना बात बुझबह? हम कुछो नहि बुझै छी, कथी से कह, साफ साफ कह। जाइ है दिनमे निकले है तऽ एक बेर साँझमे अबै है आ ताहि लए कोनो हम पूछो ताछ नहि कऽ सकै छी। भुल्ला कहै हमर घरवाली कतहु जाय, हमरा घरवाली पर विश्वास है, तू सब कुछो कहऽ वाला के? हाँ। नहि नहि, काल्हि के दिनमे कोनो बात भऽ जेतै तऽ तोरा सबके नीक लगता? अरे, जाइत होतै तऽ घूमऽ फिरऽ लगमे नैहरा है, नैहरे चलि जाइत होतै, खेते बाड़ी दिसन चलि जाइत होतै, तऽ एहिपर शंका केनाइ नहि उचित बात बनै है ने। हौ, तऽ खेत बाड़ी जेतै तऽ घास भूसा लऽ कऽ एतै, नैहरा जेतै तऽ टोलके लोक देखतै कि नैहरा गेल है आ आयल है। आँय, नहि टोलके लोक देखै नहि ओ घास भूसा लऽ कऽ अबै है तऽ जाइ है तऽ जाइ है कतऽ? ए, एहन बात है रौ? हँ, तऽ तेहने बात है कि। हो, हमरा तऽ कथी कहिया। हाँ। तो तोहर पुतौआ है ने सप्तरी वाली हमार। हाँ। से कथी कहे है हाँ। कि ई ढकना जरे मतलब कि घूम फिर जाए। ढकना जने घूम हाँ। फिर जाए? हाँ, ओकरे जरे गायब रहे भेर भेर दिना। है, तो देखलियो तो अपना आँखि से चाहे कनिया देखलको हो? अब तहिए रहे उ देखने भोला गाम पर रहे तहिए। ताहिके बाद, ताहिके बाद? ताहिके बाद तो हम नहीं देखले अपना आँखि से आ नहीं उ देखलक ये, लेकिन जाए है तो ओकरे जरे जाइत होते ने। आओ है बता नहीं तन साफ तोरा दिमाग खराब भऽ गेलो, बुझली कि ने? जाइत होनो कोनो काज से जाइत होते, एहन कोनो बात नहीं हेतै। नहीं नहीं नहीं, नहीं ओहन कोनो बात होते ताहिके गारंटी लै छह तू? रे ओहि चीजके गारंटी हम केना लेबो? नहीं तऽ गारंटी नहीं लेबो तऽ नहीं केला कोनो बात के कहि दै छह आँय? आब कहलिए आब कहलिए कहलिए घर के तोरा मैटर पर सबसे हौ। ज्यादा केला पीटल रे, घर के मैटर है। हाँ। बुझलिए, लेकिन तोरा पर केला पीटल रे हमरा। कैला? तोरा केला कह सुनबै छियै ई बात। कैला कैला कह न। कैला बिसरि गेल हा, घूस खेल हा, बात बिसरि गेल हा। आ देख देख छा फेन हमरा तो पीट लहराबै छै घूस वाला बात। आ हाँ, घूस वाला बात हौ, धागा रही अपना पास में रखने, गुड्डी कतौ उड़ते, लेकिन तू तो हमरा धागो हमरा हाथ से उड़ा चुप नहीं उड़ा देलियो। आ भुल्ला के कहलियो कि नहि कहलियो एहन एहन दिन राति से बात? भुल्ला के कहबै तऽ सार उ सब दिन से माझिल फाजिल है, गोगन मुहा चिकन मुहा, तो बहू के बात सुनते कि हमर बात सुनते? आय ऐ तोरा तू पहिने कहली ही हँ? कहलिए, कहे हमर बहू कतौ जाए है कुछो करे है, हमरा अपना बहू पर विश्वास है, तो उ सार तऽ तै भरम में है। हाँ, छोड़ दे सार के, छोड़ दे। हाँ, तोरा सबके की जेता? हाँ। तोरा सबके की जेता? हाँ। कहलकै धन के धन आ नहात के पगो हमरा घर के जेतै ने। नहीं जेतै, नहीं जेतै, केला तो धर फराइ जा हमहूँ चाहै छी कि नहीं कुछो है, हमर भाई के घर बसल रहे। हाँ। कनी ओकरा परिवार के तू समझब। हमरा सबके बात तऽ नकारे देलकै। कहली नीक बेजाय तऽ कहे कोई नहीं मतलब है, कोनो चीज से हमरा मतलब नहीं राखो, लेकिन तूहू कनी समझब। अच्छा नहीं कोनो बात, ले हम जाइ छी समझा देबै। और तोरा अपना काम से तऽ फुर्सते नहीं रहै छै, खाली सट्टे मारऽ पड़ै छै मर्दे। रे जो जो जाइ छी कहि दै छी। किया ने गेलियै छड़ा सही कहैय, अपना आँखि से तऽ देखनो नहि। खैर नहीं कोनो बात, भेटै ई तऽ हम समझा देबै एक बेर कनिया के। केस में तेल धरऽ पड़तै बुझाइ, कते अथी होइ है बुझाइ, हवा चले हन ताहिसँ सूखि जाइ है केस। मर्दबा के कहबै ओ बादाम वाला तेल होइ है ने, ओ लाबि देल, 2 दिन जे लगा लेबै ने तब केस बुझाइ नमरो होतै आ ई झड़बो न करतै। पहिने झड़बै कनि देर रौदोमे बैठल बड़ नीक। कतऽ जाइ छौ हौ भैया? नहि छै घरे तऽ कथी करऽ जाइ हे, गेल होतै बहिन को खोजऽ। ललिता जा, गेट तऽ लागल है, कतऽ चलि गेलै सब? नहि बजै है तऽ के जेतै ओकरा से बजै लए, अपने मन टोकबो केलियै तऽ नहि बजै। ललिता, ललिता गई, कहलियै ललिता कतऽ गेल छै? तोरे कहलियौ ललिता कतऽ घर पर नहि छै की? तऽ टोकलियै तऽ कैला नहि बजलै? आँय तखनिये कहि दैतियै ने। आ अखनी पुछलियै तऽ नहि भेलै, कतऽ गेल छै कह ने। हमरा कोनो कहि कऽ जाइ छै से? ओना देखलियै ढकिया लऽ कऽ जाइत तऽ बाधे गेल होतै ने। बात दिस गेल ने। अच्छा ठीके छै, कथी कहै छै जे हम बहुते दिनके बाद एलियै गाम पर। हाँ, ताहि से दुआरे कहलियै भेट लेबै, एतौ तऽ कहि दियै भैया आयल छलौ। हाँ। बुझली हाँ। कि नहि? कहि देबै जा। तऽ एते दिन भऽ गेलै बियाह शादीके, लेकिन अखनियो टेढ़े बतियाइ है, जेना लगै छै कि से हमसब आदमिए नहि छै, हमरा आरके देख कऽ गन्ध लगै। कतहु जाउ कुछो करू। मर्दबा कतऽ चलि गेल है? बड़ी काल भऽ गेलै, अखनी तलिक नहि एलै आइ, किया नहि गेलै, कतऽ चलि गेलै? कोनो पंचायती भाषणमे लागल होतै। कनी दिन राखि लेबै बकरी पठरू के, आ ओकरा कहि के हम बेच लेबै। झूठे के घुरियायल छै बकरी पठरू में, बेच देबै सेहो बढ़िया रहतै। कहाँ अयलै अभी तक नहीं उहो सटि जाइ जानते ओंधे में मोन नहीं लगे घास काटमे। काटि लै छी गंदगी से। ए तऽ चलि एलियै। आगे केकर पैरा तकै छलियै से कहै छी चलि एलियै? कहाँ केकरो पैरा ताकै छी बहिन गै? कहली कि चलि एली तऽ कहाँ गेली, चलि एलियै से कहाँ गेलै हमरा से। ए तऽ केकरो इंतजार करै छलियै से? बक, हम केकरो इंतजार करब? तोर जिया तऽ चलि गेलो बाहर तऽ हम केकरो इंतजार करब कतऽ? तऽ से तऽ कहै छलियै चलि एलियै। कहाँ गेलै कहै छी तऽ नहि सुनै छी। आइ गै, आ कथी करेली हमरा लए? आइ गै, भैया आबिते मात्र तोरे हो लगेला, तू घास कटै छियै। भैया से भेंट भेलौ? भैया से? हाँ। आइ के भैया चलि एली से? हाँ, तोरे हो लग गेल छलौ। गे हम तऽ चलि गेल घास काटै लए, हम किया नहि गेलियै भैया होते कोनो घरे गेल। हमरा नहि था छल कि भैया आयल रहै, तऽ हम थोड़ी नहि चौरीमे। हाँ तऽ से भैया गेल छलौ, जा ने भेटे ने। आ भैया चलि एली तऽ आब भेंट कए लेबै ने हम। तऽ लाना हाय हाय के काटि दै छियौ। गे भुटकी लाना, छोड़ि दी ने, हम अपने काटि लेबै, तोर हाथ कटा जेतौ। नहि कटेतै, लाना हाय हाय के काटि दै छियौ। तू जो ने घर, हम काटि के एबै घास। काटि लेबही? भैया एलो घर, जो ने खाना पीना बना दही। तऽ ले हम जाइ छी। जो आ कहि दही भैया के कि दीदी कहलको आबे ला की। हाँ ओ तऽ कहि देबौ। जमाई जमाई आइ तऽ हम पकड़ा जेती छौरी से बजर खसुआ। हम तऽ कहली ढकना है तऽ छौरी चलि एली, अभी तक नहि एलै। बुझाइ सटनमा बेमारी धऽ लेने, ओन्ने सटि गेलै, ढकना ढकने लागल। जाइ छी हम अपन, नहि भेट भेलै तऽ नहि भेट भेलै, मतलब नहि राखै छी ओते हम। आ दोसर दिन जे बचतै ने तऽ मुँह फोड़ि देबै हम ढकना। मोन नहि लगै, जे बहाने अबै छी से आदमी भेटबे नहि करत। हम घास कथी काटबै? घासो काटला मोन नहि लगै हमरा। जाइ छियै, देखै छियै गहूँमके बड़गदर रह देलकै कि नहि रह देलकै। खाद मारि के एलियै तहियासँ हम घुमिओ के नहि गेलियै खेत दिसन। जा कनिया। हाँ बाबू। कहलियै ग तो एना कैला करै छ? एना कैला करै छ? आ हम कथी कैली बाबू से? सुनै छियै गड़बड़ सड़बड़ बात। कथी के गड़बड़ सड़बड़? भुला गेलक कमाइ लए तोरे विश्वास पर। हाँ, तऽ आ कथी तू भेलै? जे विश्वासघात करबह तऽ ठीक बात नहि होतै ने। विश्वासघात? हाँ। कथी के विश्वासघात करै छी हम आइ? सुनै छियै, देख कनिया किछु के नहि बजऽ। सुनै छियै अहाँ ने तुम ढकना जने घूमै फिरै छह। गमाय गमाय, एहिके मतलब हमर साइ जाय तऽ मतलब हम छौड़ा मर्दबा जरे घूमे लगली? हम एहिके मतलब आइ नहि, इएह बात देख देलियै ग, साँचोके घूम फिर करै छह। कथी हमरा साइ नहि छै, हम दोसर छोड़ा मर्दबा जरे घूमे आइ? आ हिनका के कहलकै से कहू तऽ हमरा। अरे कनिया, हमरा मालूम भेलैए नहि कतहुसँ, ताहि दुआरे तोरा हम बात देख देलियै ग। बाबू, ई देखलखिन हमरा कहियो ढकना जोरे घूमैत लहाय? से तऽ नहि देखलियै कनिया। तऽ के कहलकै से हमरा कहथिन जल्दी, नहि तऽ हम कहि दै छी जे रे से हम कऽ के धऽ देबै जकरा हम तऽ। जा जा, हमरा जएह सएह कैला कहब कनिया? हम एकरा कहला कथू कहबै आइ? जे कहलकै तकरा कहबै की? आब हटबऽ ने, कतहुसँ मालूम भेलै तो एहन एहन काम नहि ने करि रहल छह। हम कैला करब से? हाँ, हमर तऽ- साइकिल से खराब है से हम जेबे ना करे आइ। हँ तऽ इएह बात कनिया, तोरासँ इएह बात पुछलियह। नहि करै छौ तऽ बड़ बढ़िआँ बात हइ, जा। बाप रे बा, हमर साइकिल का बाहर रह चल गेलै तऽ आब लोक से हमर आगि उठाबे लगलै कि छौड़ा मारे बाजर हम रहै छी घूमै छी। हटबऽ हटबऽ, दोसर ओनाहिते बाजैत रहै, नहि दोसर बात पर नहि ध्यान दिअ, खाली विश्वासघात नहि करियौ कहियो कनिया, एक अपने बात हम कहब हम आओर कैला बेसी करब बात से आइ? कते हमर घर लगे से कम है से? लऽ जो जा। हम बुझै छी हमर घरे से आगि उठल है। ये जेकर से ये दुनू पारी हमरा करे, हमरा रहे देतै कि नहि देतै से जानि सोच में है कि कथी से क्या ने गेली। जाइ छी हम कहबै मर्दवा की बात हम। आइ ये कतौ जे जाइ छी अहाँ तऽ सटले कैले रहि जाइ छियै आइ। तऽ कथी करू? तऽ कतौ जाइ छियै तऽ गपो सप नहि करू, ओहने चलि आबू। ये देखियौ ने कखनी गेलैया घास लै लए, अखनी तलिक नहि आयल है। तऽ नहि आयल है तऽ अहाँके कथी होइया? हमरा कथी होत, ओकर भैया आयल छलैया खोजै लए। ओकर भैया आयल छलै? हाँ, ओकर भैया आयल छलै खोजै। वाईफाई? हाँ ये। वाईफाई चलि एलै से? आ ये चलि एलैया तब ने एलैया खोजै लए, नहि तऽ ओकर भूत तऽ नहि चलि एतै। हाँ तऽ खोजै लए आयल छलै ने। हाँ। तऽ अङ्गनामे नहि छलै तऽ बहिनके चोरिये चाचरमे अपन खोजतै, चाहे ढकना जरे खोजतै। आ चुपू ने, तू बात सब हमरा कहे कोन जरूरत? हम नहि बजलियै ओ बात सब। जनते अपने कहते हमर बहिन को खाही करे है लबड़ी मोगी अखनी तक नहीं एलैया। नहि एलैया तऽ नहि एलैया। हाँ से तऽ से हमरा नहीं है जानते मतलब। से जानते चिकन मुहा आ से जानते सोपारी लाल, हम नहि जनै छी से बात।